इएह कक्का जे छलथि हमरा सबके निमंत्रण देले छलथि हेँ। सब गोटा के बहुत बहुत गोर लागे छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। चलू फेर से छै आइ एकटा भोज के ब्लॉग बनि रहल है। हमर सबके गाम के बगले में जे छै आइ हमरा सबके निमंत्रण ओतऽ से आयल है गाम के बगले से, और 11 टा ब्राह्मण छी, सब गोटा जे छै भोज के जा रहल छी। खूब सुंदर खूब बढ़िया इहो के जे छै ब्लॉग होबऽ वाला है, अहाँ सब बनल रहू। बस अहाँ सब एनाहिते चैनल के स्नेह चैनल के प्रेम दैत रहियो, आगू तक शेयर करैत रहियो ब्लॉग के वीडियो के, और जे जे नया छी सब्सक्राइब कऽ लिअ। चलू अहाँ सबके देखबै छी, आब निकलि रहल छी, बनल रहू हमरा साथे। तऽ आइ हम सब गोटा जाइ छी अपन गाँव के बगले में हमरा सबके निमंत्रण है सिमरा में, ओहिठाम नौत खाय लेल। हैया देखियौ सब भाईजी सब छथि हमरा साथे। हाँ हाँ मिट्ठू छथि और बौआ है, किछु किछु आदमी और छथि पीछा से आबि रहल छथि। चलू अहाँ सबके देखाबै छी। साँझ के समय देखै छियै कते सुंदर लागि रहल है इवनिंग के टाइम। बच्चा में इम्हर आबैत रहूं तो ई सब पूरे जंगल झाड़ रहे, आब तो देखियो जे ई सब बिल्डिंग उल्डिंग इम्हर बनि गेलै या, और काफी खूबसूरत इन्वायरमेंट लागि रहल छै। ई सब एहन एक्सपेक्ट अगर केओ गोटा बाहर रहै छथि ग्रामीण अपन, और 10-15 साल से गाँव नहि आयल छथि और ई सब एरिया में आबि जेता तऽ ओ एकदम आश्चर्यचकित भऽ जेतै, हुनका शौक लागि जेतै, कियाकि बहुत ज्यादा ई एरिया डेवलप भऽ गेलै। एक समय एहन रहे जे ई एरिया में आदमी आबऽ लेल डरैत रहे साँझ के समय में, बहुत दिक्कत रहे। आब ई समय एहन भऽ गेलै है, चौबीसों घंटा आदमी दुकान, चौबीसों घंटा आवागमन भऽ गेलै है। तऽ बहुत बढ़िया इम्हर के बहुत सुंदर माहौल भऽ गेलै। इएह कहऽ चाहि रहल छी। देखियौ समय बदलते टाइम नहि लागै छै, समझलियै। कहलखिन हँ जे जते भी बाजार के आदमी छै से इम्हरे अहाँके बैस देखै छियै। हैया देखियौ जमीन तमीन सब जे छै धीरे धीरे सब प्लॉटिंग प्लॉटिंग भऽ रहल है एरिया में। आब गाँवे में जते भी बाजारो के आदमी गाँवे ताकै छथिन ना, शांति माहौल खोजि रहल छै सब, शांति माहौल खोजि रहल। शांत, ई सब एरिया छै बहुत शांत एरिया है। पढ़ाई लिखाई कर लेल जे बच्चा पढ़ऽ के इच्छुक छै, जे पढ़ाई पढ़ऽ वाला बच्चा छै, ओकरा सब लेल ई बहुत बढ़िया जगह छै जे कोनो डिस्टर्बेंस नहि, किछु एकदम भोरे उठतै तऽ कोयल के आवाज एतै, एकदम एकदम सुंदर सुंदर ध्वनि सुनाई देते, और साँझ में सुंदर सुंदर इन्वायरमेंट के दर्शन हेतै, बस वातावरण के दर्शन हेतै। बहुत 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 तरह के पेड़ पौधा सेहो इम्हर है। आ बाजार में नहीं ने भेटत, बाजार में तऽ पी पी खाली गाड़ी आ प्रदूषण। बाजार के आदमी सब तऽ चार दीवारी में पैक रहै छै। तऽ ई सब चीज एगो बहुत बढ़िया डेवलप भेलैया, ई बहुत बढ़िया चीज छै हमरा सब लेल और गर्व के बात है जे हमर सबके एरिया डेवलप भऽ रहल, हमर सबके पंचायत डेवलप भऽ रहल। एहिसँ ज्यादा खुशी के बात किछु नहि हमरा सब लए। भैया दूटा आदमी एलथि, हर्ष और पुष्कर, दूटा आदमी गाड़ी से आबि गेलथि है। और के के अबै छथि बाकी छथि? वएह नहि एलथि है, जे मेने आदमी नहि एलथि है। भैया देखियौ अही घर में व्यवस्था है, पंडाल देख रहल छी ऊपर मरकरी सब, भैया सब पहुंचल छथि, बजा रहल छथि। भैया ब्राह्मण के इज्जत देखियौ, ब्राह्मण के इज्जत, पैर धोआल जा रहल है सब ब्राह्मण के। प्रथम चीज आबि गेला पत्ता। बात कहियौ, हम सब आदमी है, हम सब आदमी में गिनतीये नहि करै छियै। पनीर के सब्जी आबि गेल, पनीर के सब्जी। पनीर खराबी करैया अहाँके? रिएक्शन कऽ जाइ छै। रिएक्शन कऽ जाइ छै। जा। जाहि दिन पनीर खाइ छै ताहि दिन नाक बहि जाइ छै। लताम के सेवन करू। आलू गोभी आबि गेल, आलू गोभी। हाँ डाल ना आलू गोभी। लिखल हक भोजन तखन ने। अच्छा ई हम नोट देलियै, कनि लेट भेल तऽ दुर्गानंद भैया नहि छै ने। तिल के अचार है, तिल के अचार। एकदम हल्का देबै, एकदम हल्का। आब आबि गेल इमरती। आब चलैया मेही दाना बुनिया। आब चलि रहल है दहीबाड़ा, खाना पचाबऽ में खूब मदद करत ई। खाना खाय के बाद पूरा खाना पचि जायत। बढ़िया खाना बना बहुत सुंदर, बहुत सुंदर बना लगा खाना, बहुत सुंदर। खड़ी तो भैया मिठाई वहाँ दे बउआ रे की लेबा तू सब? मैं का लई है, मैं का। हाँ हाँ ठीक है। आनंद दा की कहै छै आनंद दा। आब आइ के अंतिम चीज दही चलि रहल है। तऽ भोजन भात सब जे छै आब भऽ गेलै, हमसब उठि गेलहुँ हँ। आ इएह कक्का जे छलथि हमरा सबके निमंत्रण देले छलथि हँ, जगमोहन कक्का जे छै हिनकर नाम छनि, गाँवके छथिन कक्का, आ निमंत्रण इनके तरफसँ आइ हमरा सबके प्राप्त भेल छलै। तऽ आब देखियौ सब गोटा बैसल छी 11 ब्राह्मण, और हमरा सबके आब दक्षिणा भेट रहल है। ब्राह्मण के की इज्जत छै, ब्राह्मण के की आदर छै, अहाँ सब गोटा देखियौ। ब्राह्मण तुल में जन्म लेनाइ अपना आप में बहुत सौभाग्य के बात छै। हमसब जे छै बहुत सौभाग्यशाली छी, और ब्राह्मण में जे जे जन्म लेने छी अपना आपके बहुत सौभाग्यशाली मानू। ब्राह्मण के देखियौ कते इज्जत कते आदर से भोजन करायल जाइ छै, कते इज्जत देल जाइ छै। आब जे छै भोजन भऽ गेलै, और देखियौ केहन अन्हार भऽ गेलै। मामाजी कहले जे सब पैदल जाइया, हमरा सबके हमसब कहलहुँ गाड़ी लऽ लै छी, सब गाड़ी सब भागि गेल, हमसब एते आदमी पैदल रहि गेलहुँ। आ हिनका अहाँ कहलहुँ पैदल पैदले जायके छै, से तऽ भेटल है, पैदले जे जाय पड़ल है। की कहू, 100 भेटल ना? 100 के नोट, एगो सुपारी, एगो किछो भेटल नहीं यौ। कनी हटि जाउ, गाड़ी अबै छै। अहाँके कारण हमरा सबके पैदल आबऽ पड़ल गाड़ी। कोनो बात नहीं, खेला के बाद बेसी बैसबाक नहीं चाही, चलबाक चाही। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतबे। जय मिथिला, जय मैथिली।